प्रणाम। हम शिवानी मिश्र, मॉडल खबर में अपने सबके स्वागत अछि। आइ के हमर चर्चा रहल अछि बालपन। बालपन मानव जीवन में एकटा एहन अवस्था छै जे अवस्था में ओ हरेक वस्तुके आश्चर्यक दृष्टिसँ देखै छै। एहि समयमे भोलापन, निश्चलता आ अगत्तीपनके भण्डार रहैत अछि। आम भाषामे कही तऽ बालपन खट्टा मीठा पल छै, जेके बुढ़ापामे जाकऽ सब लोक एकरा स्मरण करऽके लेल विवश भऽ जाइत अछि आ बच्चा सबके नयका नयका नवका नवका बात सब सिखबाक लेल जिज्ञासा रहैत अछि आ बहुत खेलमे ओसब बहुत लोक सबसँ सिखबो करैत अछि। तहिना सरल भाषामे कही तऽ ई पल बहुत सुन्दर आ जिम्मेवारीसँ दूर एकटा आनन्द आ खुशीसँ भरल रहैत अछि। ई एकटा एहन क्षण अछि जकरा जे हरेक मानवके जीवनमे अबैत अछि। तऽ एहिके समेटि कऽ हम आइ डॉक्टर सुरेन्द्र लाभ जीसँ बात करब जे हुनकर जे बालपन छलनि हेँ केहन बितलनि हेँ। तऽ सबसँ पहिले हुनका हम स्वागत करै छियनि। धन्यवाद शिवानी, अहूँके धन्यवाद आ सम्पूर्ण मॉडल खबर टीमके सेहो धन्यवाद जे एते मेहनतसँ ओम्हरसँ शूट कऽ रहल छथि, अपनासँ बात कऽ रहल छी एम्हर। हिनका तऽ सब आदमी चिन्हबे करै छियनि। हिनकर जे विशेषता छै ओकरा विश्लेषण करैके लेल हमरा लगमे शब्द नहि अछि। तऽ सबसँ बेसी हिनका हम एकटा साहित्यकार आ अवकाश प्राप्त कयल प्रोफेसरके रूपमे सब आदमी हम चिन्है छी। आब एहिसँ बेसी हिनका आब हम की व्याख्या करियनि, तऽ हम अपन प्रश्नके जे बाण छै से आब हम हिनका लगमे छोड़ै छी। तऽ बालपन सुनिते अहाँके मनमे की अबैए? सबसँ पहिने शिवानी, तऽ अहाँ जाहि प्रकारसँ शुरुआत केलहुँ, भूमिका जे बन्हलियै तऽ से हमरा बड़ा नीक लागल। अहाँ कहलियै ने कि बड़ा बालपन जे होइ छै कि नवका नवका चीज सीखऽके रहै छै, आ एकटा शब्द कहलियै अगत्तीपन, अगत्तीपनके सेहो भण्डार रहै छै, तऽ हमरा बड़ा आकर्षित केलक। हमरा खुशी लागि रहल अछि कि अहाँ अपन जे काज कऽ रहल छी आजकल आ ओहिमे प्रगति कऽ रहल छी, शब्द भण्डार अहाँके बढ़ल जा रहल अछि आ बढ़िआँ बढ़िआँ शब्द भण्डार। आ तहिना अहाँ जे कहलहुँ कि हम आब जे छै प्रश्नके बाण छोड़ि रहल छी, बड़ा भेद गेल हमरो, लेकिन एहन प्रश्नके बाण बड़ा पियरगर कहियो बाण होइ छै, बड़ा मधुर बाण होइ छै। आ बाल्यकाल के स्मरण करबै तऽ सब गोटाके बाल्यकाल नीक लगै छै। संसारमे जतेक प्राणी अछि सबके बाल्यकाल बहुत रास देखबै। अहाँके पश्चिमी विद्वान साहित्यकारसँ लऽ कऽ पूर्वीय विद्वान साहित्यकार गीतकार सब ओहिपर गीत बनेने छै, बाल्यकाल काश हमरा बाल्यकाल लौटा दे। एहन एहन बहुत रास गीत सब छै, गजल सब छै पश्चिमी एम्हर सेहो। एकर अर्थ की छै कि सब गोटाके बाल्यकाल नीक लगै छै, अपन सब गोटाके बुझाइ छै काश ओ दुनिआँमे फेर हम लौट अबितहुँ। कारण जते जते उमेर बढ़ल जाइ छै, जिम्मेवारी बढ़ै छै, जते जते उमेर बढ़ै छै लोकके जीवनमे आपाधापी बढ़ि जाइ छै, संघर्ष बढ़ि जाइ छै, प्रतिस्पर्धा बढ़ि जाइ छै, अभाव छै लोकके जीवनमे, लोकके जीवनमे कष्ट छै, सबसँ लड़ैत लड़ैत लोक थाकि जाइए। लेकिन बाल्यकाल एहन छै कतहु लड़ाइ नहि छै, बाल्यकाल एहन छै जतऽ कतहु प्रतिस्पर्धा नहि छै। बाल्यकाल एकटा निश्चल नदी जकाँ छै, बहा बहैत रहै छै। हमरो आइ जे जखन अहाँ प्रश्न केलहुँ आ जखन कहलहुँ कि आइसँ आइ अहाँसँ हम बाल्यकालके बात पूछब, तऽ हमरा ओ स्मरण चलि आयल जनकपुर धामके जे प्राचीन रूप कहू 70 वर्ष पहिने देवी चौकके घरमे एकटा हमर जन्म भेल छल आ तत्पश्चात लालन पालन होइत हम कनि कनि नमहर जखन होश आयल तखन कनि बुझऽ लगलियै जनकपुर केहन छै। तऽ तहियाके जनकपुर कहबै तऽ ग्रामीण जनकपुर रहै, आइ जकाँ जनकपुर नहि रहै, आइ जकाँ शहरीकरण जनकपुरके नहि भेल रहै। हमरा जे जनकपुरके मोन पड़ैए सुनसान जनकपुरके मोन पड़ैए। हमरा मोन पड़ैए कि खाली पोखरि देखाइ, बड़का बड़का घरो नहि देखाइ, बहुत छोट छोट घर, बेसीसँ बेसी खपड़ावला घर सब रहै एहिठाम। आ कतहुसँ अहाँ देखतियै तऽ जानकी मन्दिर बड़ा हाइटमे बुझाइ, दूरेसँ जानकी मन्दिर नजर आबैत। तऽ हमसब धियापुतामे मोन अछि कि आइ जकाँ जेना लोक आइ काल्हि अपन बच्चाके पोसै छै पालै छै, ओहि समय एहन समय रहै जहिया आइ जकाँ लोक नहि पोसै पालै, तहिया स्वतन्त्रता बच्चाके भेटै। हमसब स्वतन्त्र रही, स्वच्छन्द रही, कतऽ घुमि रहल छी, कतऽ बौआ रहल छी, ढहना रहल छी, एहि प्रकारके जनकपुर रहै। पोखरे पोखरि हमसभ नहाइ। एखनो हमरा मोन अछि, चाहे अरगज्जा पोखरि होइ, हमरा घरके लगमे रहै। सबसँ बेसी हमरा सबके धियापुता सबमे जे होइ कि चल कए बेर पार करै छी पोखरिके, तऽ हेलैत हेलैत केओ देखऽवला नहि, 2 घंटा 3 घंटा सके हेल रहल छी। आ सही शब्द कहू, अहाँ जेना शब्द खाँटी शब्द अनै छी तऽ चुभकि रहल छी। तऽ अरगज्जामे होइ कि महाराज सागर होइ कि रतन सागर होइ, बिहार कुण्ड होइ, गंगा सागर होइ, धनुष सागर होइ, जते प्रमुख पोखरि होइ, हमसब सब जे नेनपनके जे हमर साथी सब छल, बाल सखा सब छल, सब प्लान बनबै कि आइ चलो एहि पोखरिमे नहाइ छी, आइ चलो ओतऽ। आ जनकपुरमे एते भीड़े भाड़ नहि रहै, सबके लोक सब चिन्हैत रहै, घरो द्वार एतेक बेसी नहि रहै, एकटा घर एहिठाम छै, एकटा घर बहुत दूर जाकऽ भेटै, बीचमे जङ्गल झाड़ जकाँ बुझाइ, सुनसान बुझाइ। तऽ एहन जनकपुरके माहौल रहै। आ एहिठाम नजर अबै तऽ खाली कुटी कुटी नजर अबै। अहाँ देखतियै तहियाके जनकपुरके, एखनो हमरा मोन अछि कि 12 बीघासँ पश्चिम जे बढ़ितियै तऽ सिर्फ कुटी नजर अबैत। आ ओहिठाम महात्मा जी सब, बाबाजी सबके घड़ी घंटाल नजर अबैत, आ अथवा कोनो प्रार्थना करैत नजर अबैत, तिलक चन्दन लगेने बाबाजी से भेटतथि। तऽ एहि प्रकारके जनकपुर रहै। एम्हर जनकपुर रहै तऽ एकटा सरस्वती हाई स्कूल तहिया रहै, प्रख्यात हाई स्कूल रहै, बादमे कन्या स्कूल भेलै, बादमे कॉलेजके स्थापना भेलै। तऽ कॉलेज केना बुझाइ कि आर कैंपस जकरा कहै छै, एकमात्र कॉलेज रहै। तऽ हमरा घरसँ बुझाइ कि दोसर गाम जा रहल छी, कतऽ जाइ छै पढ़ऽ, तऽ कुआमे जाइ छी पढ़ऽ। अहाँ सब दिनसँ जनकपुरेमे रहल छी? हँ, सब दिनसँ जनकपुरमे रहलहुँ। अच्छा, अहाँ जेना कहलियै कि मतलब पहिलेके बच्चा सबके लालन पोषणमे एकदम स्वतंत्रता रहै छलै, अखन नहि छै, तऽ की फरक छै अखन आ पहिलेमे? अखन जेना बुझाइ छै कनि इनसिक्योरिटी, असुरक्षा बुझाइ छै बढ़ि गेल छै। बच्चाके आइ जे केओ सड़क पर छोड़ि दे तऽ गाड़ी बहुत भऽ गेलै, तऽ लोकके डर लगै छै, माय बापके डर लगै छै गाड़ीसँ पिचा नहि जाय। आ तहिया गाड़ी रहबे नहि करै, रिक्शो नहि रहै जनकपुरमे, लोक पैदल यात्रा करै। गाड़ीसँ एकटा प्रश्न पूछैके मन करै, पहिले केहन केहन गाड़ी सब रहै? जनकपुरमे गाड़ी नहि रहै बौआ तहिया, जनकपुरमे लोक पैदल चलै। बड्ड बेसी भेल तऽ ककरो ककरो सङ्गमे साइकिल रहै, साइकिल रहै, नहि अन्यथा सबके सङ्गे पैदल पैदल सवारी लोक करैत रहै। आ तहिया जे कोनो होइ अहाँके जेनाकि विवाह दानमे लोक आजकल गाड़ी लऽ जाइए ने, तऽ तहिया गाड़ी लऽ जाइके एहिठाम गाड़ी रहबे नहि करै तऽ लऽ जेतै की। तऽ या तऽ जनकपुरसँ जलेश्वर चलै बस, तऽ ओ बसवला सबके अनुरोध कऽ कऽ ओकरा पाइ दऽ कऽ बहुत सम्पन्न लोक बसमे जाइ, बरियाती जाइ, अथवा गाड़ी एकटा हट्टा रहै जीप। हमरा एखनो मोन अछि कि एकटा हजारी मल रहथि, मारवाड़ी मिष्टानके हुनकर दोकान रहनि, हुनका सङ्ग एकटा रहै गाड़ी रहै। हमरा ओहिठाम कोनो फंक्शन होइ तऽ बाबूजी हजारी मारवाड़ीसँ कहथिन जाइ छी गाड़ी लाबऽ भाड़ामे, कनि मित्रता रहनि तऽ ओ दैयो देथिन। तऽ जनकपुरमे गाड़ी रहबे नहि करै, मोटरसाइकिल रहबे नहि करै, मोटरसाइकिल बिल्कुल नहि रहै। आ जहिया रिक्शा एलै तऽ हमसब कही कि रिक्शा एलै तऽ जनकपुरमे चलतै केना रिक्शा, के चढ़तै रिक्शापर, कारण लोक पैदलसँ अभ्यस्त रहै। तऽ जनकपुरके ओ रूप जे रहै से निर्द्वन्द्ववला रूप रहै, कतहु चलि जाउ, कहुना चलि जाउ। अखनके जनकपुरमे तऽ हमरे अहाँके पैदल चलऽमे डर लगै छै, कखन मारि देत मोटरसाइकिलवला, साँय साँय मोटरसाइकिल भगबै छै, साइकिल भगबै छै, गाड़ी भगबै छै। अहाँके एहन मतलब बालपनके सबसँ स्मृति एहन कोन अइ जे अहाँके एखनो याद अबैत रहैए? एहन बहुत रास छै, बहुत बड़ा रास बात तऽ विस्मृत भए जाइ छै, यादे नहि आयल। बहुत रास बात छै कि याद अबैत रहै छै, कि खेलकूद याद अबै छै, अरगज्जामे अथवा आन आन पोखरिमे चुभकनाइ याद अबै छै कि घण्टो हमसब चुभकैत रही, 2 घण्टा 3 घण्टा 4 घण्टा नहा रहल छी, केओ देखनिहार नहि। घर अबै छी तऽ आँखि लाल लाल भेल, माय डाँटै कि कतऽ गेल छलै, तऽ कतऽ छलै। ओहिसँ पहिने खोजनिहार केओ नहि, 3 घण्टा 4 घण्टा तक केओ नहि खोजैत, ककरा नहि ककरो फुर्सत नहि, नहि प्रयोजन बुझाइ। तहियाके जनकपुर सहज रहै, तऽ एहि प्रकारके स्थिति रहै। कनि खेलऽ कूदऽ लगलहुँ तऽ 12 बीघा मैदान रहै तहिया, फुटबॉल लोक तहिया बड्ड खेलाइत रहै। तऽ हमरा एखनो मोन पड़ैए कि फुटबॉल जे खेलाइत रही हमसब बच्चे बच्चेमे, तऽ टीम एकटा बनेने रही। तऽ एकटा लड़का बच्चा सबमे सेहो होइ छै दादा टाइप, तऽ दादा टाइपके जे रहै तऽ ओ कहै, ओ ककरो खेलाइ नहि दै, ओ कहै हमही बनब, सेंटरमे हमही रहब, एहिमे हमही रहब, तते दादागिरी। तऽ हमरा एखनो मोन अइ कि हम जाके की केलियै तऽ एकटा हम कहलहुँ हम अलग टीम करब। आ एकटा दोकानमे जे ओहिमे किताब कॉपी भेटै, फुटबॉल सब भेटै, आ ओहिठाम हमरा सबके उधारी चलैत रहै। बाबूजी कहथिन जहिया कलम कागजके जरूरत हो ओहिठामसँ लऽ अबिहे, खातामे लिख लेतै, हम पाइ हम दऽ देबै। ई हमरा सबके फ्रीडम रहै। तऽ ओहि दोकानसँ हम की केलहुँ तऽ फुटबॉल किनलहुँ। आ बहुत रास कागज कलम किनलहुँ एहि दुआरे कि हमर टीम बनत, एहि दुआरे कि जे सब खेलता हुनका सबके हम एनाउंस केलियै कि हम तोरा सबके पुरस्कारके रूपमे एकटा कॉपी आ एकटा कलम देबौ। तऽ बहुत रास उधारी भऽ गेलै। तऽ ओ दोकानवला जे रहै से बादमे बाबूजी कहलकै कि एना एना अहाँके बच्चा लऽ गेल कि एतेक 100 रुपैआके लऽ गेल। तऽ 100 रुपैआ बहुत बेसी होइ, समथिंग 100 रहै। बाबूजी हमरा कहलखिन से की केलही, एतेक कथीके उधारी केने रही, एतेक बहुत बड़का छै। तऽ बाबूजीके हम सत्य बात कहि देलियनि कि हमरा एना एना भऽ गेल, झगड़ा भऽ गेल, तऽ हम अलगे टीम ठाढ़ करऽके लेल हमरा ई सब करऽ पड़ल। साँझ बात बजलियै तऽ बाबूजी मुस्किया उठला, हँसलखिन, कहलखिन ठीक छै, कोनो बात नहि छै। तऽ ई घटना जे छै से हमरा जतेक जे हम कहलहुँ ओहिसँ बेसी बाबूजीके जे व्यवहार भेल, हमरा डटलनि नहि, किछु नहि कहलनि, तऽ हमरा एकटा बाबूजी प्रति कि अगाध श्रद्धा उत्पन्न तहियासँ कऽ देलक बचपनेसँ। आइयो बाबूजी संसारमे नहि छथि हमर, लेकिन हमरा आइ देवता तुल्य वएह बुझाइ छथि बाबूजी। तऽ ई हमरा जिन्दगी भरि एहन एहन घटना सब, एहन रास बहुत रास घटना छै से मोन रहि गेल अछि, ओहिमे से एकटा कहलहुँ अहाँके हम। पहिले खेल सब की की खेल सब होइ छलै? अखन तऽ बहुत विलुप्त भऽ गेल छै। बहुत बहुत हमसब टोल पड़ोसमे निकली तऽ देखियै कि आस पास बड़ा पॉपुलर खेल रहै। 4टा लड़का सब भेटल तऽ आस पास एक आदमी आँखि मुनलक, 1 2 3 4 गनैत गेल 50 तक, आ सब नुका गेल, आ तकर बाद तकैत रहू अहाँ। एकटा ई खेल रहै। दोसर देखियै कि टोल पड़ोसमे बहिन सब खेलाइ, कित कित कहै, जम्प करै खेलाइ, तऽ ओ हमसब खेलाइ। आ तेसर केओ नहि भेटल तऽ गोली भेटै शीशाके, आजकल देखबो नहि करै छियै, शीशाके गोली भेटै तऽ बस शीशाके गोली लऽ कऽ 4टा साथी मिलकऽ वएह खेलाइ, गोली खेलाइ। तऽ ई खेल सब बड़ा पॉपुलर खेल रहै। मतलब समय एना कटि जाइ छै बुझाइ नहि केना कटै समय, से अद्भुत रहै समय। विभिन्न प्रकारके खेल सब, एहिना एहिना खेल सबमे एक्सरसाइजो भऽ जाइ, आइ बुझाइए दिमागियो एक्सरसाइज भऽ जाइ, आ एकटा सामूहिकता सेहो चलबै टोल पड़ोससँ। तऽ लड़कियोवला खेल सब खेला लियै, लड़कोवला खेल सब खेला लियै, कोनो प्रकारके विभेदो नहि रहै, कारण टोला पड़ोसा सब भाय बहिन जकाँ हमसब, एहि प्रकारके कोनो विभेदो नहि रहै, सब सङ्गे खेलाइ, हँसी बाजी। एकटा गुल्ली डंटा कहि के कोनो खेल होइ छलै। गुल्ली डंटा, ओ केना खेलल जाइ छै? गुल्ली डंटा बड़ा बढ़िआँ ओहो खेल रहै कि एते टाके गुल्ली बनबै, एते टाके लकड़ीके, आ एकटा पैघ लड़की लकड़ी रहै, लड़की कहा गेल, लकड़ी लकड़ी आ लड़की में बहुत अंतर नहि, आ अहाँके देख तऽ लकड़िए जकाँ छी, तऽ कोनो बेसी अंतर नहि बुझायल। तऽ वएह ओ छोटका लकड़ी धऽ दै आ तऽ बड़का से एकरा मारै, आ सटाकसँ मारै, जेना आजकल कहू क्रिकेट खेलाइए। तऽ अखनके जे देखै छियै युवा सबके क्रिकेट खेलैत, तऽ हमरा अपन गुल्ली डंटा मन पड़ि जाइए। अहाँ बढ़िआँ जकाँ मन पारलहुँ गुल्ली डंटाके, बस जे ओकर एना मारलक आ ऊपर गेल आ तखन देलहुँ, तऽ तहिया छक्का चौका तऽ नहि कहियै, जते गेल तऽ कते हाथ नमहर गेल ओहि डंटासँ नपैत तपैत, तऽ जकर बेसी गेल से जीत गेल। तऽ ओहो बहुत पॉपुलर खेल रहै एकदम, बिल्कुल अहाँके दिमागमे कतऽसँ आयल पता नहि, लेकिन बढ़िआँ खेल रहै ओहो। स्कूलके जे कोनो एकटा क्षण होइ छै ओहिमे से सबसँ यादगार अहाँके स्कूलवलामे से की रहै? स्कूलमे की रहै तऽ अहाँके बहुत रास याद छै। सबसँ पहिलका हम कहै छी कि स्कूलमे प्रारम्भिक चरणमे नेपाल कहै छी जनकपुरमे बहुत रास औपचारिक स्कूल सब नहि रहै, आइ जकाँ नहि रहै, अनौपचारिक स्कूल सब ठाम ठाम टोल टोलमे रहै। हमरा सब ओहिठाम अरगज्जा पर एकटा गुरुजी रहथिन। ओ गुरुजी केहन रहथिन तऽ भारत भूमिसँ आयल, लेकिन हमर बाबूजीके मामा रहथिन ओ गुरुजी, आ हुनका गाल फूलल रहनि, तऽ हुनका सब गलफुल्ला मार साहब, गलफुल्ला मार साहब कहै। तऽ हमसब ओहिठाम पढ़ऽ जाइ, ओ बाबा भेला, बाबूजीके मामा भेलखिन, हमर बाबा भेला, बाबाके इसकुलमे पढ़ऽ जाइ। ओ बाबा किछु दबङ्ग टाइपके रहथिन मास्टर। तऽ दबङ्ग टाइपके केहन रहथिन तऽ हमरा अखनो मोन अछि कि जहिया हम तेल लगा कऽ जाइ, तेल लगा कऽ जाइ, माथमे माय तेल लगा दै, तऽ ओ केश पकड़ि कऽ झुलबथिन, बड़ा पिताह रहथिन, कहथिन हीरो बनकर आता है, हीरो बनकर आता है। तऽ केश पकड़ि कऽ झुला कऽ, तऽ आन दिन दोसर दिनसँ कही कि मायके कि नहि तेल नहि लगो, से बाबा पिताइ छथिन, तऽ बिना तेल लगेने चलि जाइ। बाबा वहाँ ला कहथिन रे तोरा बापके तेल नहि जुड़ी छौ, तोरा बापके तेल नहि जुड़ी, फेर केश झुला देत। हमरा ई समझमे नहि आयल कि बाबाके संतुष्टि कथीमे रहनि, ओ मार साहब केहन रहथि कि तेल लगाबी तैयो बात कहैत, तेल नहि लगाबी तैयो बात नहि, तैयो बात कहैत। तऽ हुनकर जे रहै दण्डके विधान सेहो हमरा मन पड़ि रहल अछि, ओहो छोटमे कहि दी कि बड़ा कड़ा शिक्षक रहथि। कोनो विद्यार्थी जँ बदमाशी करै तऽ उल्टा बाँध लटका देथिन आ अपने चलि जाथि ओ डोल डाल करऽ 12 बीघा मैदान, आ कहथिन सबके एकरा केओ उतारिहे नहि, आ ओ बेचारा काँय काँय कऽ रहल अछि बच्चा। हमरा ओ दृश्य एतेक भयानक लागे कि कहियो बाबा हमरा उल्टा नहि देत। तऽ हम अपना दाइके जाके कहियै, हमर दादीके ओ भेलखिन भाय, तऽ दादीके जाके शिकायत करी कि दादी देखी देखी तो एना एना मास्टर साहब करै छथुन, तोर भाय हमर बाबा एना करै छथुन, ई ठीक बात नहि, हमरा तऽ कहियो उल्टेलखुन तऽ ठीक बात नहि छै। तऽ ओ हमर दादी जेठ तऽ ओ डाँटि देथिन कि खबरदार तो एना नहि करही। लेकिन हुनकर एहिसँ हमरा बुझा रहल अखनके एजुकेशन सिस्टममे, हमहूँ 40 वर्ष पढ़लहुँ, अखनके एजुकेशन सिस्टममे जँ ओना होइ तऽ गड़बड़ हेतै। कारण हमरा बुझल अइ कि जे हमरा सङ्गमे सङ्गे एक क्लासमे पढ़ैत या चट्टी लऽ कऽ हमसब बोरा लऽ जाइ, पार्टी रहै, पार्टीमे लिखियै, बहुत लोकके आजके युवा सबके पार्टी नहि बुझल हेतै, लकड़ीके एकटा आकार रहै एकटाके, आ जाहिमे हमसब पोती कारी पोति कऽ ओहिमे लिखल करियै, चौक रहै। सिलेट कहै छै ओकरा। सिलेट बादमे एलै, पहिने पार्टी काठके रहै, बादमे सिलेट एलै, तऽ पार्टीमे लिखियै। लेकिन आइयो हमरा स्मरण अइ हुनकर दण्ड विधान ततेक कड़ा शिक्षक रहथिन कि बहुत रास बच्चा सब पढ़ाइसँ विमुख भऽ गेलै, छोड़ि देलकै, मारि खेलक पढ़ाइ छोड़ि देलक, आइ मारि खेलक 2 दिन बाद पढ़ाइ छोड़ि देलक, फ्रस्ट्रेशन ओकरा भऽ जाइ। हमरा सङ्गे जे एक क्लासमे जे सब पढ़ैत रहै तऽ आइयो हमरा स्मरण अछि कि केओ गोटा आगू नहि बढ़ि सकलै। हमरा चूँकि कम दण्ड भेटै तऽ हम आगू बढ़ैत गेली, तेना हमरा बुझाइत रहैए कतहु ने कतहु। एकर अर्थ भेल कि मारि पीट बढ़िआँ बात नहि छै, अनुशासन चाही, लेकिन बहुत बेसी मारि पीट टॉर्चरके लेवलमे मारि पीट से नहि चाही। एकटा ई क्रमशः हम अहाँके एकटा आरो कहि दी, तकर बाद अहाँ फेर अपन प्रश्न दिस आयब। जहन कहलहुँ तऽ मोन जागृत भए जाइ छै ने, मोन पड़ि जाइ छै बच्चाके कथा सब, हम ओही उमेरमे चलि गेलहुँ तेना बुझाइए। आब ओहिठामसँ हम पढ़ैत गेलहुँ अनौपचारिक इसकुल, तकर बाद फेर औपचारिक इसकुलके स्थापना भेलै। स्थापना भेलै तकर बाद 5 क्लास तक ओहि इसकुलमे हम रही, जे एखनो अरगज्जा पर इसकुल औपचारिक इसकुल छै, सीताराम पाठशाला तऽ इएह कहिए, सीताराम इसकुल विद्यालय नाम छै। ओतऽसँ जे 5 क्लास पास केलहुँ तऽ सरस्वती इसकुलमे गेलहुँ हम। सरस्वती इसकुलमे 6 क्लास रहै, तऽ हमरा पहिलके दिन रहै इसकुलमे। देखियौ एकटा जीवस मास्टर साहब रहथिन, ओहो बड़ा कड़ा, हुनकर क्लास मैथमेटिक्स पढ़बथिन, बहुत पॉपुलर शिक्षक ओहिठामके। ओ जीवस मास्टर साहब क्लासमे क्लास करैत रहथि, आ हमरा सबके तऽ आदत रहै सीताराम पाठशालामे पढ़ऽके आदत, इसकुलमे पढ़ऽके आदत, तऽ ओतेक बेसी हमसब सीरियस क्लासमे नहि रही। तऽ ओहि समय अखनो बच्चा सबके प्रॉब्लम रहै छै, हमर दाँत हिलैत रहै तऽ हमर साथी एकटा रहै, शंकर नाम रहै, पता नहि आजकल कतऽ छै, तऽ ओ कहलक से रुक तोहर दाँत हम तोड़ि दै छियौ। तऽ हमसब बैसल छी फर्स्टे बेंच पर, आ ओ हमर दाँत हिलाबऽ लागल, आ मार साहब देख रहल छथि, आ ओ मार साहब बहुत कड़ा, हमरा सबके बुझल नहि एतेक कड़ा मार साहब छथि। बस ओ डस्टरसँ मारथिन, दाँत तऽ नहि टूटल लेकिन देह तोड़ि देलनि अपन डस्टरसँ दुनू गोटेके। पहिलके दिन तते ठोकाइ लागल, डस्टरे डस्टर, ई क्या करता है उल्लू गधा। पहिनेके शिक्षक सब ओहिठाम नेपाली नहि रहै, आ ओ ओहि पारके रहथि, आ अहू पारवला लोकसब हिन्दिए प्रायः बजथिन, तहिया कोर्सो सबमे हिन्दिए किताब सब बेसी चलै। तऽ देह तोड़ि देलनि डस्टरसँ। आइयो मोन अछि, आइयो पीठपर बुझाइए कि हमरा जीवस मास्टर साहबके डस्टर पड़ल अछि, लेकिन आइ एते धरि जीवनके एहि उत्तरार्धमे आबिकऽ हमरा बुझाइए कि ओ जीवस मास्टर साहबके पहिल हमरा पर आशीर्वाद छलनि। तकर बाद तऽ ई मनुख किया क्लासमे कहियो हरकत करत तहियासँ हम जेंटलमैन भऽ गेलहुँ, हमर बालपन बुझाइ तहिया खतम भऽ गेल, हम बड़ा सीधा साधा बच्चा, ज्ञानी बच्चा भऽ गेलहुँ तहिएसँ। तऽ हम कहलहुँ कि हुनकर आशीर्वाद आइयो हमरा माथ पर अछि। अच्छा, अहाँ सबके समय भरके मेला केहन होइत रहै? ओ मार्वेलस। जनकपुरमे अहाँके मेलाके बात करबै तऽ फेर ओहो अलग किछु आनन्द रहै, विभिन्न प्रकारके मेला सब, खास कऽ कऽ जनकपुरमे मुख्य एहिठाम की रहै तऽ जानकी मन्दिर केन्द्र बिन्दुमे, ओना आइयो छै लेकिन तहियाके जनकपुरमे सिर्फ जानकी मन्दिरटा रहै, कोनो उद्योग धन्धा किछु नहि, जानकीए मन्दिरसँ जनकपुर चलै तेना बुझाय, धार्मिके वातावरणसँ जनकपुर चलै तेना बुझाय, ओकरे इर्द गिर्द सारा किछु नचैत रहै। आइ तऽ उद्योग ओ कनि मनि भऽ गेलै, कनि मनि व्यवसायो छै, लेकिन तहियाके जनकपुरमे मुख्य धार्मिक जगह सब धार्मिक बात सब आ जानकी मंदिर केंद्र बिंदु में रहे। अब जानकी मंदिर में विवाह पंचमी मेला बहुत महत्वपूर्ण रहे, बहुत भव्यताके संग मनायल जाय, रामनवमी बहुत भव्यताके संग मनायल जाय। इवेन कि प्रत्येक महीना जे पूर्णिमा होइ छै, पूर्णिमामे सेहो भव्य भव्यता रहै, ओहूमे लोक विशाल लोक सब अबै, गाँव घरके लोक सब अबै। अखन देखै छियै तऽ कम भऽ गेलै किछु, लेकिन तहियाके जे खास कऽ कऽ विवाह पंचमी आ रामनवमीके बात करबै तऽ कमसँ कम 15 दिन मेला रहै। एहिठाम तिरहुतिया गाछी कहै छै, तऽ तिरहुतिया गाछी एकटा बड़ा महत्वपूर्ण ऐतिहासिक जगह छै। आब तऽ ओहिठाम नाम रहि गेलै तिरहुतिया गाछी, गाछी नहि छै कतहु, हमरा तऽ नजर नहि अबैए। बहुत रास सरकारी लेवलसँ सेहो अतिक्रमण भेलै आ व्यवस्था सेहो भेलै, अतिक्रमण सेहो भेलै, आगाँमे दोकान सोकान की कहाँ सब बनि गेलै। हमरा कमसँ कम नहि नीक लागल, कारण हम देखने छियै ओकर ओज, ओकर ख्याति हम देखने छियै। एतऽसँ ओतऽ धरि कहनो विषहारा पोखरिसँ लऽ कऽ मेन रोड धरि ओ रहै गाछी, आ विशाल रहै कारण आइ जकाँ नहि रहै, संकीर्ण रहै। उम्हर दक्षिण दिस सेहो बेसी रहै, उत्तर दिस सेहो आइ जकाँ नहि ओहन सड़क रहै नहि। तिरहुतिया गाछी माने तिरहुतिया गाछी रहै। ओहिठाम अहाँके जगह जगहसँ खास कऽ भारत भूमिसँ अबै लोकसब। कथी लऽ कऽ अबै तऽ थिएटर, हमरा मोन अछि एखनो थिएटर पहिल बेर हमसब ओहिठाम देखने छी। आजकल तऽ थिएटर अयबो नहि करै छै, तऽ थिएटर अबै, रङ्ग बिरङ्गके थिएटर सब एखनो मोन अछि। सुल्ताना डाकू नाटक खेलाइ ओसब थिएटरमे बड़ा ओज रहै, बड़ा आकर्षक बुझाइ हमरा सबके। विभिन्न प्रकारके नाटक सब जे खेलाइ थिएटर माने वही नाटकके कनि परिष्कृत रूप कहू अथवा दोसर रूप कहू, लेकिन नाटके कहू ओकरा। तऽ ओ नाटक जे रहै से बड़ा आकर्षित करै। वएह हमरा बुझाइ कि बादमे हमरा कनि नाटक लिखऽ दिस, नाटक खेलऽ दिस सेहो प्रेरित केलक, लेकिन ओ हम बड़ा आकर्षित करै। जू अबै, विभिन्न चिड़ियाखाना सब अबै, विभिन्न खेल सब अबै, विभिन्न प्रकारके मनोरञ्जनके साधन अबै आ 15-15 दिन चलैत रहै। गाम घरसँ लोक अबैत रहै। एतबे नहि, ओ 15 दिन जनकपुरके बाजार माने क्रय विक्रयके स्थान रहै। जेना मिरचाइ, मसाला, बर्तन भाड़ा सब लोक कीनऽ अबै, ओही मेलामे कीनऽ अबै। तऽ एहि प्रकारके एकटा माहौल रहै। रातिमे मनोरञ्जन, दिनमे खरीदारी, तऽ एहन मतलब व्यवसाय आ मनोरञ्जनके अद्भुत नमूना रहै जे केओ ऑर्गेनाइज नहि करै, स्वतः रहै। आइ ऑर्गेनाइजो कऽ कऽ ओहन रूप नहि दऽ पबै छै। तकर दोसर गाछी एकटा रहै, एकटा तिरहुतिया गाछी भऽ गेल, दोसर एकटा पहड़िया गाछी, जतऽ अखन नगरपालिका छै। ओहिठाम बहुत रास गाछ वृक्ष सब रहै, अखन आब नगरपालिकाके ऑफिस भऽ गेलै। बादमे ओ गाछी चलि गेलै जानकी मन्दिर के गाछी रहै, हॉस्पिटल जे एखन अछि हॉस्पिटलसँ उत्तर, हॉस्पिटलोमे गाछिए गाछी रहै, ओहो जानकी मन्दिरके मातहत रहै। बादमे हॉस्पिटल बनायल गेलै आ ओहिसँ उत्तर तक गाछिए गाछी रहै। जखन जतऽ अखन अहाँके मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानके ऑफिस छै अथवा नर्सिंग कैंपस खुलल छै अथवा जन स्वास्थ्यके ऑफिस छै, ओ सब रहै गाछी, जानकी मन्दिर गाछी रहै, विशाल गाछी रहै, विभिन्न प्रकारके आम सब भेटै, ओहो एकटा ऐतिहासिक भूमि रहै। तऽ ई पहड़िया गाछी चलि गेलै ओतऽ। ओहिठाम अद्भुत नजारा, पहाड़के जे प्रोडक्ट रहै, जेना कहू कि एहिठामके लोकसब पहिने नहि बुझै भटमास ककरा कहै छै, ओ भटमासके परिचय हमरो परिचय पहिल बेर भेल। ओ पहाड़ी खाद्यान्न छी आ लोक बेचै तऽ हमसब जाइ किनी, बड़ा स्वादिष्ट लागै। तऽ दिनमे एहन पहाड़ी प्रोडक्ट सब, जड़ी बूटी एहन एहन जे एहिठाम नहि भेटै छै, तेहन तेहन प्रोडक्ट सब ओहिठाम बेचल जाइत रहै। तऽ दिनमे लोक जाइ ओहिठाम किनऽ एहन एहन चीज सब। आ रातिमे फेर गजबके फेर ओहूठाम मनोरञ्जन, अपने तरहक मनोरञ्जन रहै, जकरा आजकल हमसब देखै छी टी वी सबमे देखै छियै लोक दोहरी सब, से सब देखै गबैत। आइ मोन पड़ै कि ओ लोक दोहरी रहै, तहिया नाम नहि बुझल रहै, लेकिन दूटा पार्टी जकाँ अगल बगल बैसल आ एकटाके गीत गेलक, प्रश्न रहल, ओकरे जवाब फेर दोसर पार्टी देलक, फेर ओ प्रश्न केलक, तेसर जवाब देलक, दोसर जवाब देलक। एहि प्रकारके लोक दोहरी कार्यक्रम सब, कतहु नाच भऽ रहल छै, नेपालीमे सॉन्ग नाचि रहल छै आ हमसब घुमि रहल छी। अच्छा, ओ अद्भुत रहै। मेलामे जे खायवला सामान सब रहै से की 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 सब भेटै पहिले? मेलामे खायवला सामान सब अहिना रहै, क्वालिटी जरूर कनि भिन्न रहै। अखन जेना मुरही कचरी छै तऽ ई कहू मेलाके आदिम पदार्थ भेल। पहिनहुके मेलामे इएह मुरही कचरी झिल्ली भेटै। हमरा मोन अछि कि हमर नानी, नानी हमर मायके माय, एहि दुआरे फरिछा देलहुँ कि नेपाली सेहो अपना सब बुझै नानी माने बौआ बुझऽ लगै छै, सब बात भाषाके सेहो रूप बदलि गेलै। तऽ हमर मायके माय, मैथिलीमे तऽ अपना सब एखनो नानिए कहै छी, तऽ नानी हमर अबथिन कतऽसँ, प्रत्येक पूर्णिमाके धबौली नामके जगह छै जे एखन जलेश्वर नगरपालिकामे छै, हमर मातृक ओतै। तऽ नानी अबथिन जल ढारऽ, जानकी मन्दिरमे दर्शन करऽ। हम जहिया छोट रही तऽ हमरा मोन अछि कि बिना मायके कहने, माय कहथिन, माय कहथिन मेलामे हेरा जेबै, तऽ हम छोटेमे 6-7 वर्ष चलि जइए हरेक पूर्णिमाके। हमसब 1 महीना इंतजार करी कहिया पूर्णिमा एतै कि हमर नानी अयथिन। तऽ नानी अयथिन तऽ नानी प्रति आकर्षण किया, तऽ हमरा बुझाइ बड़ा स्वार्थ रहै ओहिमे कि हमरा नानी मुरही झिल्ली कचरी कीन कऽ देथिन। मेलाके ई सौन्दर्य रहै मुरही झिल्ली कचरी। आजकल सौन्दर्य किछु आओर भऽ गेलै, लेकिन तहिया मुरही झिल्ली कचरी या ओ तहियो हम देखियै, आइयो देखै छी, आइयो कतहु देखै छी तऽ घरमे जे कचरी बनत ओतेक गमक नहि अबै छै, लेकिन देखै छी जखन मेला ठेलामे तऽ बड़ा गमकैत रहैए, मोन होइके ठबैके खा ली। हमरा जे बचपनमे जे स्वाद लेलियै बाल्यकालमे से एखनो जीपर जेना पानि चलि आबै, हमरा बुझाइ कि कीन कऽ एहिठाम खाइ, ई नहि बुझाइ कि घर लऽ जाकऽ खाइ, बुझाइ एहिठाम खा लितहुँ, से मोनमे कहैत रहैए। फेर अपनाके कंट्रोल करै छी आ मोन होइए केहन तेलमे छै नहि छै। पहिने पेट नहि बिगड़े, देखियौ शुद्ध बात, आजकल वएह जे खाउ तऽ पेटो बिगड़ि जायत, माने तेलमे क्वालिटीमे ह्रास एलै से बुझाइए। आ पहिने तऽ ओहिना रोडे साइडमे रहै, आइ जकाँ नहि गर्दा नहि रहै, किछु नहि रहै। आइ पीच भऽ गेल तऽ गर्दा गर्दा, आ तहिया नहि रहै पीच जनकपुर, तैयो गर्दा नहि बुझाइ, बड़ा साफ बुझाइ, स्वच्छ बुझाइ, एकदम ऑक्सीजनसँ लबालब जनकपुर बुझाइ। आइ ऑक्सीजनके अभाव बुझाइए, कारण हमसब घण्टो घण्टो बौआ रहल छी तैयो किछु नहि, अस्वस्थ नहि होइ, कचरी मुरही खा रहल छी, मेलामे घुमि रहल छी, कतहु बीमारीके अवस्था नहि रहै। तऽ तहिया कनि स्वच्छता पवित्रता रहै से बुझाइए मेलाके इएह अहिना। ताहि समयमे जमीनके भाव कते रहल हेतै? ओ बहुत सस्ता जमीन तऽ किछु कतहु कतहु तऽ अहाँके जमीन एहिठमन तऽ कतऽ केन्द्रित रहै जनकपुर बाजार, तऽ जानकी मन्दिरके इर्द गिर्द या कनिक मिल एरिया, मिल एरिया दिस, मिल एरिया सेहो कनि पुरान बस्ती, ओतबे दूर रहै बस्ती, बहुत दूर दूर बस्ती नहि रहै। आ जनकपुरसँ पश्चिम तऽ कुटी सब रहै, तऽ उम्हरो बस्ती सब नहि रहै, खाली कुटी सब रहै। तऽ लोकसब केना बुझाइ कि जानकी मन्दिरसँ कनि दूर गेल तऽ ओतऽ की लेब जमीन, तऽ उम्हर बहुत सस्तामे खेते पथार रहै। हमरो एखनो मोन अछि जकरा एखन बजरंग चौक सब कहै छै, हमरा सब खेत रहै, हम खेत कटाबऽ जाइ ओहिठमा। आब शहरीकरण भऽ गेलै, तऽ तहिया एकदम सस्ता सस्ता, कते ठाम तऽ एहन जमीन रहै किछु रुपैआमे, किछु रुपैआ कट्ठा रहै, तकर बाद किछु सएके कट्ठा भेलै, तकर बाद किछु लाखके कट्ठा भेलै, आब किछु लाखके धूर भऽ गेलै। प्राइस राइज एना देख रहल छी, देखैत देखैत जनकपुर जेना बदलि गेल होइ। आ कहियो कालके मोन होइए कि जहिया सस्ता रहै तहिया हमर बाबूजी किया नहि कीन लेत, चाहे हमहीँ सब किया नहि बहुत जमीन कीन लितहुँ, से बुझाइए। लेकिन सब गोटाके बुझाइत रहै छै, अहिना बुझाइत रहै छै, जीवन अहिना छै। लेकिन तहियाके जनकपुर जे सस्ता जनकपुर रहै, जीवन आसान रहै, खाय पियैके वस्तु सेहो बहुत सस्ता, जमीन जाल सेहो सस्ता, कपड़ा सेहो सस्ता, सबकिछु सस्ता। आइ बहुत रास पाइ अइ, बहुत रास कपड़ा अइ, तैयो जिनगी महग भऽ गेल बुझाइए। अच्छा, पहिले अखन दवाइ बीरो सब चलऽ लगलै, पहिले जड़ी बूटी सबके उपयोग करै छलै, जाहिमे भंगरिया आ ममरखा ज्यादा छलै। एकर अहाँ पर कते उपयोग भेलै? भंगरिया ममरखाके ई कथा छै कि पहिने बोखार चढ़ल तैयो भंगरिया ममरखा, आ तैयो ओहोमे कनि कहै कि लीद मिला दे घोड़ाके तऽ आरो बढ़िआँ भऽ जेतै, सेहो कहै। आ कि हमरा सबके दिमागमे राखल गेल रहै पता नहि, लेकिन हमरा बगलेमे एगोटा रहथिन, ओ घोड़ा रखने रहथि, तऽ हरेक बेर जखन माय जे पियाबऽ आबै तऽ बुझाइ कि घोड़ाके लीद मिलल छै। माय मिलल रहै नहि मिलल रहै से तऽ नहि कहब, कन्फर्म हम नहि छी, सम्भव तऽ नहिए छलै होइत, लेकिन मोन बुझाइ कि घोड़ाके लीद छै। हम कही कि नहि पीबू, आब माय करेजा पर चढ़ि कऽ नाक बंद कऽ कऽ जबरदस्ती पिया दे, आ जबरदस्ती पिया दे तऽ घंटो धरि कनैत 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 कनैत, तऽ बाबूजी उम्हरसँ आबैत की भेलौ, तऽ हमर माय एना कऽ देलक हमरा, तऽ बाबूजी फेर लऽ जाइत बाजारमे कतहु मिठाइ फेर कीन दैत, फेर मिठाइ खाइ, तखन शान्त होइ। तऽ कहियो कालके तऽ जबरदस्ती पिया दे, कहियो कालके बहाना सेहो कर लागी कि बाबूजी मिठाइ देता, तऽ झूठे कान लागी सेहो, एहनो अवस्था रहै। मिठाइके अवस्था तेहन रहै, मिठाइयो बहुत कम जगहमे भेटै, ई नहि कि जे अहाँके सबठाम मिठाइयो आइ जकाँ दोकान चौक चौराहामे नहि रहै, कम रहै, लिमिट रहै। एकटा लादू बाबूके दोकान रहै ने एहिठमा, आ ओहिमे मिठाइ भेटै एकटा। बादमे पारस जलपान गृह भेलै, ओतऽ मिठाइ रहै बहुत कम, जे नाम हमरा मोन पड़ल एहिना, लेकिन बहुत कम मिठाइके दोकान जनकपुर रहै। लेकिन ओ मिठाइ तहियो तहियाके मिठाइ आओर बढ़िआँ रहै। अखनोके मिठाइ आओर रूप बदलि गेलै, अखन बहुत खराब छै से तऽ नहि कहब, लेकिन तहियाके मिठाइ माने मिठाइ रहै। हमसब तहियाके कहब एकटा अहाँ प्रश्न पूछी नहि पूछी, फलके बात हम कहै छी। फल नहि भेटै, फल बुझबे नहि करी तऽ फल भेटतै कथी? फल माने खायवला चीज छै। आइ तऽ लोक स्वास्थ्यके प्रति बड़ा जागरूक भऽ गेलै ने जनकपुरमे अथवा सब ठाम लोक फल फूल खायके चाही कहै छै, फल फूल खाइए। तहिया कहाँ बुझल रहै फल फूल खायके चाही? समतोला खायके लेल बीमार पड़ पड़े जबरदस्ती कहियो कालके जे मोन कऽ जाय समतोला खाइ, ओना लोक नहि खाइ समतोला, माने समतोला ओना के लोक खेतै? बीमार पड़तै तब नहि खेतै। तऽ बहाना कऽ दी कि हमरा बोखार अछि आ कानऽ लगी तऽ बाबूजी कहथिन की भेल? तऽ बोखार लागल। तऽ बाबूजी बुझि जाथिन बात कि समतोला खायके मोन छै। कहलकै अच्छा ठीक, तब समतोला पठाइ छै तब ठीक भऽ जेतौ ने? तऽ जी ठीक भऽ जायत। तऽ समतोला आनि देथिन अथवा पठा देथिन। समतोला खायके लेल बीमार पड़ऽ पड़ै। आ सेहो तऽ फेर बादमे एलै, सेहो नहि रहै। समतोला पहिल भेल बाजारमे एलै तऽ लोक बीमार आदमी खाय लागल, बादमे सेहो बीमारमे खाय लगलै। आजकल तऽ लोक दैनिक जीवनमे चलि एलै। तऽ ई अन्तर छै जनकपुरमे, एहन अन्तर हम देख रहल छी आ स्मरण आइ करा रहल छी, बड़ा खुशी लागि रहल अछि। अच्छा, आब कनि विवाह दिस अबै छी। पहिले कहै छलै कि लोक पैदल जाइ छलै विवाहके लेल या साइकिल पर जाइ छलै, अहाँ कथी पर गेल छी विवाहके लेल अपन? हँ, हमरा संजोग से ई रहै, तहियाके अवस्था सब रङ्ग रहै कि विवाह लोक जाइ, पैदल जाइ, साइकिल पर चलि जाइ, बैलगाड़ी पर जाइ। विवाहसँ सम्बन्धित अहाँके दू तीन टा बात छै। एकटा तऽ एकटा हम स्मरण अहाँ करब, हम कथी पर गेलहुँ ताहिपर हम अबै छी, अहाँ एहि प्रश्नके मोन रखने रहब, एहिसँ रिलेटेड किछु बात अहाँके कहि दी जाहिसँ बुझा जायत कोइ समय। एकटा हमर भाइ साहब रहथि, हुनकर विवाह भेलै चतरा नामके जगह छै बिहारमे अखन पड़ै छै, तहिया बिहार तिहार नहि कही हमसब, चतरा जायब, मधुबनी जायब, दरभंगा एना रहै। आब भऽ गेलै बिहार इंडिया भऽ गेलै, तहिया नहि रहै, तहिया अहिना कहियै रहै तऽ तहियो, लेकिन बोलचालमे हमरा सबके लेल जनकपुर आ मधुबनीमे कोनो अन्तर नहि तेना बुझाइ। तऽ बैलगाड़ी पर हमसब चललहुँ, तऽ रहै ने बैलगाड़ी टायर गाड़ी इएह सब रहै। एहिसँ जे जाइत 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 राति हो गेलै, राति हो गेलै तऽ हमरा सबके गाड़ीमे जे हमसब बैसल रही तऽ जे बहलमान रहै तऽ ओकरा जे पुछलकै ककरोसँ कि कोम्हर जाउ, तऽ ओ कहलकै एहिना दहिनाके रोड पकड़ि लै। दहिनाके रोड रोड जाइत जाइत 6-7 कोस हमसब दूर भागि गेलियै गामसँ। ओहि गाममे जाकऽ पुछलियै कि भाइ कतऽ ई चतरा कतऽ छै? तऽ ओ कहलकै जा अहाँ सब तऽ पछे अहाँके गलती रास्ता चलि आयल, जे अहाँके बामा जाइके चाहै छल से अहाँ दहिना चलि एलहुँ। आ ओ बहलमानके गलती रहै कि की रहै, हमसब भरि राति भूखे टटायल किछु नहि हमरा सबके भेटल, नहि सङ्गे पाइ धियापुता रहै नहि पाइ, आ ओ दोसर गाम चलि गेलै। पहुँचैत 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 7 बजे भोरमे ओहि गाममे हमसब पहुँचलहुँ, भरि राति घुमैत घुमैत भूखे टटायल, ता धरि तऽ बियाह दान सब भऽ गेल रहै। एहनो अवस्था एकटा से विवाहके कहलहुँ तऽ एकटा उल्लेखनीय। दोसर एकटा विवाहके हमरा मोन अछि कि विवाह हमरा पड़ोसीके बच्चाके एकटाके विवाह भेलै, हमर उमरिके रहै, जहिया हमर रहै 10-11 वर्ष, तहिया ओहि साथी हमर रहै बाल सखा, ओकर विवाह भेलै। आब ओकरा चाहै छलै कथी तऽ हमरासँ जुत्ता, तऽ हमर जुत्ता लऽ गेल। हमरा चाहै छल तहिया एकटा हमरा छोट छिन एकटा कोट जकाँ रहै, तऽ कहलकै हमरा कोटो दिअ विवाहमे, तऽ कोटो लऽ गेल विवाहमे। ओ चलि गेल विवाह करऽ, आ हमरा एम्हर घरमे हम कानऽ लगलियै कि हमर साथीके बियाह भऽ गेल, हमर साथी हमर बियाह किया नहि भऽ रहल अछि। आब माय बाबूजी हमरा कतबो समझौथिन कि नहि तोरो बियाह हेतौ समय अयला पर, ओकरा कमे उम्रमे बियाह भऽ रहल छै, तऽ नहि तऽ हमर कपड़ा लऽ कऽ ओ बियाह करत आ हम ओहिना रहब, हमहूँ बियाह करब। ओ कए दिन तक चललै, एक दिनके घटना नहि छै, ओ कए दिन तक हमर जिद्द चलैत रहल, सबगोटे हमरा मनबैत रहला, हमरा बुझबैत रहला। हमर दिमाग एहन रहै ई बुझिए नहि, आजकलके बरू 10-12 वर्षके बच्चा बुझि जाइ छै। हमरा बुझाइ 10-12 वर्षमे हमर उमेर जरूर भऽ गेल रहै, लेकिन हमरा बुझाइ 5-6 वर्षके हमर वास्तवमे दिमाग रहै, तेना हमरा बुझाइ आइयो। हमरा बुझऽमे नहि आबै बियाहके की कहै छै, कथी होइ छै विवाहमे, से सब हमरा किछु बुझल नहि रहै, तैँ ई चललै। आब आउ अहाँके मूल प्रश्नपर, एहि बातके छोट करै छी। मूल प्रश्न अहाँके ई छल कि अहाँ कथी पर गेलहुँ विवाह करऽ। आब हम हमरा समयमे अबैत अबैत हमर विवाह जे भेल 2036 सालमे, 1981 मे विवाह भेल। बरियाती हमसब जाइत रही मुजफ्फरपुर, लेकिन हमरा सङ्गे एतऽ अबैत अबैत गाड़ी सब किछु चलि आयल रहै। जखन विवाहके उम्र भेल, हमरा 25 वर्षमे विवाह भेल, कन्ने रहै 11-12 वर्षमे, लेकिन विवाह भेल जस्ट अब दुगुना एजमे कहू, ओहिसँ कनि बेसी 25 वर्षमे विवाह भेल। जे हम पढ़ि लिख कऽ नौकरी कर लगलहुँ, प्राध्यापन पेशामे चलि आयल रही। तकर बाद गेलहुँ विवाह करऽ तऽ गाड़ी चलि आयल रहै, तेँ हमर बरियाती सब बससँ गेला, हम जीप बैसलहुँ। लेकिन ओहिमे एकटा घटना अहाँके कहि दै छी। जखन बॉर्डर पर गेलियै तऽ बॉर्डर पर अहाँके किछु झंझट भऽ गेल रहै, एहि पार ओहि पार वलाके पुलिस सबके बराबर झंझट होइत रहै छै। तऽ किछु बरियाती जे पहिने गेल रहै ओहि दिन बहुत लगन रहै बेसी, तऽ हमरासँ पहिने जायवला जे बर रहथि आ बरियाती तकरा उम्हरवला पुलिस सब रोकि देने रहै, आ उम्हरवला बरियाती जे एहि पार अबथिन ओकरा उम्हरवला पुलिस रोकि देने रहै। किछु झंझट भऽ गेल रहै आपसमे लोकल लेवलमे। उम्हरके बरियाती सब किछु बर सब उम्हरे आ एम्हरके किछु बर सब इन्क्लूडिंग मी, हमरा लगायत किछु बर बरियाती सब एम्हरे रहि गेल रहथि। आब हम छी गाड़ीमे बैसल छी, बर छी, बेसी बाजक नहि चाही, आ हमर सङ्गमे जे सब रहथि गार्जियन लगायत जे सब बरियाती सब से जाके पुछथिन ओकरा सबके, ओ किया नहि जा दै छी, नहि अभी नहि होगा। इंडियावला सेहो जवाब दै, नेपालवला सेहो जवाब दै कि नहि हमरा सबके झंझट भऽ गेलै, आब एहि पारके बरियाती ओहि पार नहि, ओहि पारके एहि पारके ओहि पारके बरियाती एहि पार नहि एतै। हम कही की झंझट भेलै की आखिर? तऽ हम पुछलियै, हमरा सङ्ग जे रहै सङ्गी साथी सब बैसल हमरा गाड़ीमे, बुझलियै की बात छै? कहलखिन ए अहाँ अस्थिर रहू, अहाँ बड़ छी, अहाँ नहि औगताउ। हम कहलियै औगताउ नहि, ई सवाल छै, दूटा देशके सवाल छै, ई किया नहि विवाह केना रोकतै? राम आ सीताके विवाह भेलै एहि पार ओहि पार, आ एहिठाम विवाह किया नहि हेतै? ओम्हर देखै छियै 10टा बरियाती रुकल छै, 10टा बर एम्हर रुकल छै, ई तऽ बढ़िआँ बात नहि भेलै। तऽ हम गाड़ीसँ उतरलहुँ आ हमरा लोक सब मना कर, हा हम जाकऽ डायरेक्ट गेलहुँ तऽ भनसारमे पुलिसके सबके जाकऽ कहलियै किया नहि, कारण की छै? कहलकै ओहि पारसँ झंझट छै। फेर ओहि पारमे जाकऽ हम ओकरा सबके कहलियै, डटलियै। आ हमर बहिनोइ सब जे रहथि ओहि गाड़ीमे बैसल हमरा सङ्गे उतरल रहथि, ओ कहैत हमरा खौंझबैत ए औगता गेल छथि हमरा बियाह लए, अपना बियाहमे हिनका जे बाधक भऽ रहल छै ताहि दुआरे ई एतेक सक्रिय भऽ रहल छथि। ओसब खौंझबैत आइयो खौंझबैत रहै छथि। लेकिन हमरा हकीकत की रहै कि दूटा देशके बीचके सम्बन्ध स्थानीय कारणसँ खराब होइत रहै, तकरा सुधार होइ से हमर प्रयास रहै। ई हमरा एखनो स्मरण अछि। अहाँ विवाहके बात कहलहुँ तऽ सङ्ग सङ्ग इहो बात लबा दुआमे इहो बात कहि देलहुँ। तऽ गाड़ी जा देलकै कि नहि जा देलकै? बिल्कुल सब किछु जा देलकै। तकर बाद तऽ सब सम्बन्ध स्थापित भेलै। ओ अपना हाकिमके बात केलथि, नेपालवला अपना हाकिमके बात केलक, दुनू देशके कर्मचारी सब बात कऽ कऽ आ जा देलकै। कहलकै नहि किछु आदमी छथि, किछु तर्क दऽ रहल छथि, दूटा देशके बात छै, अहाँ सबके खोलि देल गेल, जाउ। सब बरियाती गेल एहि पारके ओहि पार, ओहि पारके एहि पार, आ मजासँ सब सम्पन्न भेलै। एकटा प्रश्न हम आरो करब, करक चाही कि नहि करक चाही से तऽ नहि बुझलियै, लेकिन करै छी। पहिलेके धियापुता सबके तेल लगा कऽ जाँतल जाइ छलै, कानमे तेल दै छलै, काजर सेहो लगायल जाइ छलै, लेकिन आबके कहै छै कि सब खरापी करै छै। पहिले तऽ कते नीक एकदम ई सब लगेलाके बादो बच्चा सब हेल्दी रहै छलै, अखन नहि लगबै छै तैयो, आ चाहे लगबै छै तैयो कमजोर रहै छै, की कारण छै? हँ, आब एकर कारण तऽ कोनो डॉक्टरे कहि देता, हम तऽ आलावला डॉक्टर नहि कलमवला डॉक्टर छी। तथापि अनुभव जे छै से पहिने जेना हमही सब रहियै, चाहे हमरा सबके बच्चा भेलै तऽ तेल लगायल गेलै, काजर कयल गेलै, आ ओहिसँ सब ठीक ठाक रहै से जेना बुझाइए। आ हमरो सबके अहिना कयल गेल, अपनो बच्चा आ हमहूँ सब अहिना केलियै, जहिना सिखने रही तहिना अप्लाइ कयल गेलै। आब कहू हमरा सबके बच्चाके बच्चाके जेनरेशनमे की भऽ रहल छै, तऽ सब बुझाइ छै तेलके विरोधी भऽ गेल होइ, तेल नहि लगायल जाइ छै। तऽ या तऽ ओकर जे मसाज तऽ हेतै बच्चाके करऽ पड़ै छै, या तऽ पाउडरसँ मसाज केलक या सूखल मसाज केलक। बहुत रास हमरा नाति भेल अमेरिकामे, हम कहै छी एग्जाम्पल दै छी, तऽ ओतऽ डॉक्टरसँ पुछलियै कि तेल लगायल जेतै कि नहि, तऽ नहि तेल नहि लगायल जेतै, रौदमे बेसी नहि राखल जेतै। आ अपना सब बुझतै रौदमे सुखबै छलै बच्चाके, रौद लगतै तखन बढ़िआँ हेतै। तऽ ओतऽ हमरा जिज्ञासा भेल, तऽ ओकर जे डॉक्टर रहै ओकरासँ पुछलियै, तऽ ओ कहै छै कि नहि एहिठामके रेमे किछु एहन छै कि बहुत जे रौदमे जेतै तऽ ओकरा स्किनमे एलर्जी भऽ सकै छै, तऽ ओतऽके माहौलमे ई भऽ सकै छै, सम्भव छै, तैँ बहुत बेसी तेल लगाबऽके प्रथा नहि छै ओहिठाम। ओहिठामके जे मौसम छै कहू आ ओहिठामके जे परिस्थिति छै ओहि हिसाबसँ कि डॉक्टर एलाउ नहि करै छै ओहिठामके, अरे वगैरह किरण करे, आब ई सब साइंटिस्ट सब कहता बात, लेकिन जे कहलनि डॉक्टर से कहि रहल छी। तऽ ओहि कारणसँ अपना सबके स्थितिमे हम अखनो देखै छियै कि बहुत बेर आयुर्वेदाचार्य सब बात करै छथिन कि शुद्ध करू तेल भेटै तऽ सबसँ बढ़िआँ छै, भोजनके लेल सेहो बढ़िआँ छै, देहमे लगाबै लेल सेहो बढ़िआँ छै, लेकिन शुद्ध। आब शुद्ध नहि भेटै छै तऽ लोक एगेंस्टमे चलि गेल। आ दोसर की केलकै तऽ कम्पनीवला सब एकरा बड़ा प्रचार केने छै। ओ कम्पनीसँ जे प्रोडक्ट हेतै तऽ अपन कम्पनीके मार्केटिंग ओकरा सङ्गे तऽ बहुत संयंत्र बहुत बड़का छै, पाइ छै ओकरा सङ्गे, तऽ ओ प्रचार प्रसार तते नहि केलक तऽ करू तेल लगाबैवला अपनाके हीन बुझलक कि हम करुए तेलमे जे फलाना कम्पनीके फलाना तेल लगायल जाय तऽ बढ़िआँ होइ छै। तऽ तेलोमे छै ई विभेद, ई कम्पनीवला ठाढ़ केने छै, विभेद ठाढ़ केने छै। ई हमरा अहाँके बुझऽ पड़त कि हमरा सबके जे ऑर्गेनिक बात जे छै ताहिमे बहुत बेसी ताकत छै। तऽ तेँ एहिठाम जन्मवला बच्चाके निसन्देह कहल जा सकैए, नेपालमे होइ भारतमे होइ, कि शुद्ध करूके तेल सबसँ बढ़िआँ छै। से आयुर्वेदाचार्य कहि रहल छै, हम नहि कहि रहल छी, हुनके बातके हम उधार लेलहुँ हम। तऽ ओ पौष्टिक बेसी छै, ओकरा मसाज कयल जाय, मसाजो आवश्यक होइ छै बच्चाके लेल, ओहो छै चिकित्सीय कारण सेहो छै। तऽ एहि सबसँ जे अपना सबके जतेक ई छै की प्रमाणित होइ छै कि नकली बात सब अपना सबके समाजमे चलि एलै। आब अबै छै धनी देशमे जे जहिना रहै छै, खाइ छै, पीबै छै, ओकरा हम अहाँ नकल करै छी। ओकरा इकोनॉमिक्समे कहै छै डेमोन्स्ट्रेशन इफेक्ट, प्रदर्शन प्रभाव। ओहि प्रदर्शनसँ अपना सब प्रभावित होइ छी, ओहि ड्रेससँ प्रभावित होइ छी, ओहन लबाइ, ओहन खवाइ, ओहन पहिरनाइ, ओहन बजनाइ, ओहन भुकनाइ, ओहन चालि, ओहन चलन, सब किछु अपनाबऽ लगै छी। तऽ अपना सबके धरती अनुकूल जे बात करबै तऽ एकर विकास स्वाभाविक विकास हेतै, ऑर्गेनिक विकास हेतै, नकली विकास नहि हेतै। ओम्हरके नकल कऽ कऽ जे अपना सब तेलके मालिशसँ होइ, ओकर कपड़ा होइ, ओकर आरो आरो चीजसँ बहुत रास एहन छै, दवाइ आदि इत्यादि सब छै। लेकिन एकेटा शर्त छै कि एम्हर जे जे बातके ऑर्गेनिक बात कहि रहल छै ने, चाहे जड़ी बूटीके बात होइ, एकर प्रयोग होइ, ओहो शुद्ध होबक चाही, तेलके प्रयोग छै ओहो शुद्ध होबक चाही, तखने बच्चापर बढ़िआँ इफेक्ट पड़तै, नहि तऽ फेर विपरीत प्रभाव पड़ि सकैए। तऽ अपना सबके जे ट्रेडिशनल बुद्धि छलै ने, बहुत बढ़िआँ छलैए। मायके बुद्धि, नानीके बुद्धि, दादीके बुद्धि, ई बहुत बढ़िआँ बुद्धि छलैए। ओकरामे कनि प्यूरिफाइ कतहु कतहु करऽ पड़तै, कतहु कतहु तऽ अन्धविश्वाससँ सम्बन्धित छलैए, ओहि अन्धविश्वासके माइनस केने जाइ आ जे बढ़िआँ बात छै तऽ ओकरा लेल जाय, से हम कहब। आब हमसब अन्त अन्तमे चलि आयल छी। कहानी सुनै छी तऽ हमरा तऽ रुकिएके नहि मन करे, हम सुनिते रही। तऽ एकटा जखन अखन अहाँके जे ई उमेर एते आबि गेल, तऽ जखन कखनो खाली बैसल रहै छियै, जखन बुढ़ापाके जे गेट पर बालपनके जे स्मृति गेट ठक ठक अबै छै, तखन की फील होइत रहै अहाँके? तखन तऽ जेना आइ अहाँ लऽ गेलहुँ विस्मृतिमे, आइ अहाँ लऽ गेलहुँ हमरा बाल्यकालमे, तहिना हरेक बेर अबै छै ने, कहियो कालके तऽ मोन पड़ै छै, तखन धियापुताके देखै छियै, अपन बाल बच्चाके देखलियै, आब नाति नातिनके देखै छियै, तऽ बालपन अहाँ कहलियै ने नॉक करै छै, नॉक नॉक करै छै, ठकठकबै छै, तखन मोन द्रवित भए जाइ छै, तखन मोन द्रवित। बहुत रास बात की होइ छै तखन बच्चा सबके, अखनके बच्चा सबके देखै छियै तऽ बहुत रास सुविधा भऽ गेलै, बहुत रास लोकके ज्ञान भेलैए, माय बापके ज्ञान सेहो भेलैए। ई कभी अखनके ज्ञान खराबे ज्ञान छै से बात नहि, बहुत रास ज्ञान भेलैए, बहुत सचेततापूर्वक पालन पोषण करै छै। पहिने ओते सचेतता दोसर रंगके सचेतता छलैए, पहिने अहिना बच्चा भऽ जाइ छलैए तऽ ओकरामे रेजिस्टेंसो पावर बेसी रहै छलैए। अखनके मे देखियौ बच्चा सबके बेसी रेजिस्टेंस पावर नहि होइ छै। तऽ ई एकटा पक्ष छै। दोसर पक्ष अहाँ की छै तऽ बच्चा सबके देखै छियै ने तऽ होइत रहै छै, कखनो कालके होइत रहै छै दोसरो बच्चाके देख कऽ अपने बाल बच्चा चाहे अपने नाति नातिनके देख कऽ होइ छै काश हमरो जिनगी अहिना बीतल रहै तऽ आओर बेटर होइतै कि, एकटा से बुझाइ छै। आ अपन जीवन जखन नॉक करै छै तऽ तखन ओहि कालमे चलि जाइ छै जहिया टेंशन फ्री रहै, कोनो टेंशन नहि रहै। अखन बच्चोपर टेंशन छै, एतेक होमवर्कके देखै छियै बोझ बच्चापर, तहिया एते होमवर्कके बोझ नहि रहै, तहिया कनि स्वतंत्रता रहै। तऽ आइ बुझाइए कि ओ जीवन बहुत बढ़िआँ जीवन रहै, सहजता रहै जीवनमे, सरल जीवन रहै हमर। आ सब टोला पड़ोसा, काका मामा चाचा भैया भौजी दादी सब रहै, ओतऽ जाति पातिके कोनो रिलेशनशिप ई नहि रहै कि विभेद नहि रहै, हमरा टोलामे कहि दी सब रङ्ग सब जातिवला लोकसब छलै हमरा इर्द गिर्दमे। केओ धानुक छै, केओ मण्डल छै, केओ मुस्लिम छै, केओ यादव छै, केओ शाह छै, हरेक रङ्ग छै। हरेकसँ हमरा सबके ओहिना सम्बन्ध, हरेकसँ। ओ हफीज लहरी रहै तऽ हफीज चाचा कहिए, ओकर बेटा रहै मेहदी रहै, हमर साथी रहै। तऽ कहाँ विभेद रहै। बिरखी रहै मुस्लिम महिला एकटा, चाची कहिके गोर लगिए, पैर छुबिए। तऽ कतहु विभेद नहि रहै, बड़ा सहज रहै। हमरा सबके सिखायल गेल रहै, ट्रेनिंग रहै कि सब बराबर छै, मनुक्ख छी ने। हमरा सबके ई नहि कहियो सिखायल गेल कि अहाँ फलाना जाति छी, अहाँ कास्ट छी, नहि, मनुक्ख छी। हमर बड़का भाइ साहब छथि, जिन्दगी भरि सिखबैत रहै कि मनुक्ख छी। आ रियली हमरा सबके से भावसँ अगल बगल सबसँ ओहिना रहै, ओहिना सम्बन्ध रहै। तऽ ओ बालपन आइ एकटा बच्चाके दोसर घरमे, बगलवला घरमे के रहै छै हमरे बाल बच्चाके नहि बुझल छै, लेकिन हमरा सबके तऽ पूरा टोलाके हमरा सबके जन्मपत्री रहै बिना लिखने, सबके बुझल ककरा घरमे की भऽ रहल छै, के आइ बच्चा जनमलैए, कतऽ कोन घटना घटलैए, ककरा घरमे भोजन बनलैए नहि बनलैए। नहि बनल घरमे हमसब अपना घरसँ लऽ जाकऽ चाउर दऽ दियै मायके, मायके फलाना घरमे नहि बनलैए, मायके दऽ अबही बुआ रे, चाउर दऽ अबियै, पाकल रोटी दऽ अबियै। एहनो एहनो अवस्था रहै बालपनके। तऽ ई एकटा एक प्रकारके बालपन, तहियाके बालपन। हम अपना बालपनके याद करै छी तऽ हमरा तऽ वास्तवमे कही तऽ आँखिओ नोरा जाइए आ ओ सहजता मन पड़ि जाइए आ होइए कि काश काश फेर ओ जिन्दगी लौट अबैत, लेकिन आब लौटऽवला नहि छै। जे बीत गेल, जो बीत गई सो बात गई। धन्यवाद अहाँके, बहुत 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 धन्यवाद। अपने एते महत्वपूर्ण समय देलहुँ हमरा, अपन बालपनके बारेमे जनेलहुँ। हमहूँ सब आब अपन बुढ़ापामे जाकऽ जे अपन दिन सब छै से याद करब। तऽ अहिना हमरा सबके संग जुड़ल रहब, हमसब किछु ने किछु नवका लऽ कऽ अबिते रहब। तऽ अखनके लेल हमसब अपने सबसँ विदा लै छी।